हम तो मजदूर हैं। बचा के, बचा के। यौ चाचा, हम जाइ छी कनि मुंशी जी से पाइ मांगे ला, ताबे अहाँ सब काम करू। पाइ के हमरा बड़ जरूरी है, बुझलियै? ठीक है। ताबे काम करू अहाँ सब, हम आबै छी। मुंशी जी तऽ सुनिते नहि रहै छै पाइ दै लए। एते मेहनत करै छियै, दिन राति इकट्ठा कऽ दै छियै, लेकिन मुंशी जीके जब पाइ मांगब ने तऽ आइ नहि काल्हि, काल्हि नहि परसू। अपन पैसा कमेलहा दैमे ओकरा की दिक्कत हेतै से समझसँ बाहर है। आइ कथी कहतै मुंशी जी, की नहि था नहि। मुंशी जी। हाँ। हम अभी जाइ छलियै ऑफिसे पर। किया? अहाँके तऽ बुझले यऽ, हमरा हॉस्पिटलके चक्कर काटऽ पड़े है। हाँ, से तऽ पता है। तब यहाँ पैसा मांगे लए जाइ छलियै अहाँ लग। पैसा? हाँ यो, सप्ते सप्ते तऽ अहाँ पैसा लऽ लै छी, तऽ कोन पैसा अहाँ मांगे ला जाइ छी फेर हमरा ने? मुंशी जी, काम तऽ करिते छी सब दिन। हाँ। अहाँके दया नहि लगैया? एगो हमरा घरमे बीमारी है, ताहि दुआरे ने पाइ मांगै छी। अपना कोनो खाइ लए पैसा नहि मांगि रहल छी। जब अहीं लए काम करै छी तऽ एडवांसे दऽ देली कनि मनि, तऽ कथी भऽ गेलै? ओ कोनो बुड़ि जायत? काम कऽ के तऽ सधाइए देब अहाँके हम। पता यऽ ने अहाँ पर कते एडवांस यऽ? हाँ। पता है, लेकिन हम कामो तऽ करि रहल छी एहि जगह पर, कतहु दोसर जगह तऽ नहि जाइ छी। काम करै छी तऽ एकर मतलब की भऽ गेलै? तऽ अहाँके पूरा घरके ठीका हम लऽ लू, ककरा की भेलै नहि भेलै से? हाँ। मजबूरी समझियौ ने मुंशी जी, कनि मजबूरी समझियौ। देखियौ, अहाँ नहि समझेबै तऽ के समझतै? कुछो मजबूरी नहि। एहिसँ पहिलेसँ अहाँ पर पैसा यऽ बहुत, एहि चलते अभी हम अहाँके कोनो मजबूरी नहि समझब। हम बुझलियै? हम तऽ काम कऽ के सधबै लए तैयार छी। दिन राति सबसँ ज्यादा काम करै छी हम। कोइ आबै है 6 बजे तऽ हम 4 बजे आबि जाइ छी। एहि चलते तऽ हम सबसँ ज्यादा काम करै छी कि हमरा 2 रुपैआ ज्यादा हेतै तऽ हॉस्पिटलके खर्चा हमरा कनि कम भऽ जेतै। ई तऽ हम जानै छियै, अहाँ जे 4 महीना जे करबै ने, सुबह 4 बजे भोरमे एबै आ 3 बजे भोरमे एबै, तब अहाँके ओते रुपैआ नहि उतरत। एते रुपैआ अहाँ लऽ लेले छियै, से कोनो लेबर पर है ओते रुपैआ? आँय? हम मानै छी। चलू ने, हमरा कनि देब, 1000के अभी जरूरत है, कियाकि बच्चाके दूध लाबऽ पड़े खरीदके। 400, 450 रुपैआके दूधे दे है। अगर नहि देबै ने तऽ हमर बच्चा भूखले रहि जेतै। नहि अबै पैसा, एहि चलते 2 जगह गेबो करलै गे ट्रैक्टर ईंटा लऽ के, तऽ ओहो जे पैसा नहि देलकै, कहलकै मालिकके मोबाइल पर मारि देबै, एहि चलते नहि होइवला है। एते कारोबार होइ छै, हम सब दिन भट्ठा पर हमही ईंटा लोड करै छियै, तब कहै छियै अहाँ पैसा नहि हेतै। की बात? की करियै कम? मालिक, प्रणाम। प्रणाम, प्रणाम। प्रणाम मालिक। हाँ, कथी के बगझक होइया? देखियौ ने, एकरा जे है सप्ते सप्ते पैसा दै छियै। हाँ। और की, तऽ एकरा पर बहुत रुपया एडवांसो है। अभी फेर मुँह उठा के चलि एलै एडवांस मांगे ला। से दिअ जे घर में बीमार है आदमी। हाँ हाँ। हाँ मालिक, हम अपना पैसा खाइ ला नहि मांगै छियै। हमरा हॉस्पिटलमे भर्ती है आदमी, ओकरा तऽ सब दिन पैसा चाही, ताहि दुआरे हम सब दिन मुंशी जी से मांगैत रहै छियै। हमरा डाँटि फटकारिके भगा दैया। काम तऽ अपने लए करै छियै मालिक, सब दिन काम अहीं जे करै छियै, कहियो कतहु दोसर जगह नहि गेलियै यऽ। ठीक छै, ठीक छै। हॉस्पिटलमे छै ने, जाउ एकरा पाइ दऽ दियौ जे कहैया। अरे फेर काम तऽ करतै यही जे इएह सब करै छै ने, एकरे सबके लऽ कऽ चलै छै यौ भट्टा। मालिक, अहाँ कोन बात समझै छियै? एकरा देखा देखी दूसरो आदमी कहतै तब? अरे नहि हाँ? कहतै, जाउ। सब बहाना मारैत रहै है। एकर आदमी छै हॉस्पिटलमे, एकरा देखबै ने काम करै छै, आ एकरा आदमीके जे किछु भऽ जेतै तऽ काम कऽ कऽ कोन फायदा हेतै एकरा? हाँ मालिक, काम कऽ के हम सधा देबै, चाहे भरि साल हमरा एहि जे काज करऽ पड़तै करबै, लेकिन पैसा दिअ हमरा। आखिर हमर बच्चा बचि जेतै ने तब कथी करबै हम? कमाइ है लोक कथी लए? बच्चे ठीक लए है, ने, ठीक है। खाइए लए ने। टेंशन नहि लिअ, जाउ एकरा पाइ दियौ। ठीक है, हम पैसा देला तैयार छियै। हाँ। लेकिन पेपर बनाबऽ पड़तै। कोनो पेपर उपर नहि बनेतै, जाउ, एकर पेशेंट छै, हम बात समझ लेबै। अहाँ जे है से हमरा बता देब कते पाइ अहाँ देलियै एकरा। जाउ, एकरा सबटा टोटल बहुत कऽ कऽ हमरा मेहरबानी। बता देतै। प्रणाम मालिक। हाँ ठीक है, खुश जाउ। मुंशी जी, आब तऽ चलू, आबो तऽ दिअ पाइ। हाँ, जाउ जाउ, एकरा चलू। दऽ दियौ पाइ। एकर आदमी हॉस्पिटल मे छै। मालिक तऽ आओर आखिर काम हमरा लग करै छै, पाइ ओकरा के देतै आ कतऽ जेतै? काम कऽ कऽ कोन फायदा हेतै? मुंशियो जी छै ने, अपन हरदम वर्चस्व लैत रहै छै। अरे बच्चा छै, हॉस्पिटलमे छै, एहि जे काम करै छै, एहि जे नहि ओकरा पाइ मिलतै तऽ दोसर के देतै ओकरा पाइ? हैं, ई ठीक बात नहि छै ने। सब हम ओकरा सब लऽ कऽ छियै, मजदूरे सबके लऽ कऽ छियै, हमरो काम चलै छै, आ ओकरे नोकसान भऽ जेतै तऽ के औतै काम करै लए? हैं, ठीक छै, देखै छियै देलकै कि नहि देलकै पाइ मुंशी जी।